बात बुझू अंशा, बियाह कऽ लू। जे भूत प्रेत छलै ने से हटि गेलै, लड़का ठीक है। ठीके कहै छौ अंशा, कऽ ले बियाह, एहन लड़का नहि फेर भेटतौ। केना नहीं भेटती हौ? कैला नहीं भेटतै? केना भेटत ये? सोमवार पर से जे घुरि कऽ भागि गेल ह से। वएह तऽ। एना में कोनो बियाह होतै? नहीं होत बियाह दोसर से। वएह बात जे दोसर आदमी के पता चलो तऽ हेतै बियाह। कोई तो में खराबी कथी है? शादी टूटल ही मात्रे ना। आये आधा माला फेर भाग रहे, आधा जे बाकी रहे, तब केना होत बियाह? त खराबी हमरा में नहीं छले, इहो सबके पता है ना, उ ओकरा छले भूत लागल ना। ए बतैया त खराबी ओकरा में छले त ठीक भ गेलै ना, देखलही धामी सब आयल रही ओइ राति में। त हमर बियाह केना नहीं होती दोसर ठाम? नहीं होत, जे आगा वाला उ नहीं सोचे है गलती केकर छलैया, बस ई सोचे है बियाह टूट गेल त टूट गेलै। देखी, भगवान सुन हमर बात बुझ तू, देखी अंशा आब जे भेलै से भेलै। हे भगवान, हम 4 दिन से एकेटा बात सुनि सुनि पागल भ गेल छी हम। गई दैया ये कथी कर छी अहाँ दुनू घर में? कथी कर छी हमरा घरे? गेली की नहीं? गे माय गे, हम सब केना? सिखबे छली त। ए यही सब सिखा पढ़ा के ओकरा कुछ बियाह नहीं करे लागी अथी बाजो रे। है, आय, केहन बात लाज बजै नहीं होय एको रति। ए सुख लैया केहन बात बजै छी? दोसर के घर फोड़ै छी, कीड़ा फड़ता अहाँ के देह में। उठो ना। रुक रुक। लीजो लजबी जा सब कहाँ के, अपना त बियाह होबे नहीं करत, दोसर के नहीं कर दै छियै। अरे हम सब समझाबै छी ओकरा जे बियाह कऽ ले, से बात समझाबै छी त अहाँ के कान घरे फोड़ै छी। हाँ हम जान गेलियै ना, देख लेलियै अहाँ सबके, त आब पलट दियौ ना बाजी, पलट दियौ से हम सिखबै छली बियाह करबा लागी। ये यहाँ के त सोचे खराब होबो तो नहीं के। भलाई के जमाने नहीं है बुझलियै, तै दुआरे। हाँ बड़ा भलाई कऽ देली। ए, जाउ ना। हमरा ननद के बिगाड़ बिगाड़ के धऽ देलकै। ये कथी सिखबै छली उ सब? कथी सिखेती उ सब ये? वएह कहै छली कि बियाह कऽ लू ना, कऽ लू ना। आँय, से कहै छली? तऽ परेशान भऽ गेल छी बात सुनते सुनते। गे माय गे, बेकारे भगा देलियै। ठीक बात कहलक, बियाह कए लू। अगर आरो जे बजते रहि जायब ना आ हमरा जे परेशान करलक सब लोग, त हम भागि जायब घर छोड़ि कऽ। अहाँ बियाह नहि करबै आ केकरो लग बैठै छी तऽ सब उहे गुदुर फुदुर करै है, से केना स्वयंवर पर से लड़का घुरि के भागि गेलै, आब इज्जत रहि गेलै गाँव में? नहि रहते की इज्जत रहते। हाँ। लेकिन मानते तब रहती। हाँ। उहे काका कहाँ मानै है, कहियो ना ई सब। मानते कैला ना आगे बौआ, बियाह भऽ जेतै तऽ कोनो बड़का भारी गलती भऽ जेतै? हमरा बेटा में आब कथू नहीं है कनिया। हाँ। जे छलै से चलि गेलै। बान्हि कऽ लऽ गेलै आ तेहन शक्तिशाली धामी रहै, आब तऽ गारंटी में बैठ कुछो होतै तऽ हम सब देखबै। हाँ। हाँ। हाँ, हे भगवान, अहाँ तऽ देखबे करबै ना। हाँ तऽ कुछो नहीं होतै आब, से मानि ला ना। मनाउ ना बियाह, हमरा थोड़काइते करऽ के ओकरा करऽ के नहीं ना। देखो अहाँ चिंता नहीं करू, हमरा घर में जाय रानी बन कर रह, बुझलियै? हमर बेटा के खाली हाथ हाथ थामि। हे भगवान, चुप सब कोई। ठीक है करबे हम बियाह। करबै ना? करबै ना। देखलियै हगना, हम कहै छलियै ना जे एहन साबर नीमन लड़की है। चल। नहीं हे अपना सबके काम में बुझाइ के कोनो नजर लागि गेल रहै। लागि गेल रहै नजर। हे ओहि बाजी तऽ विधिवत कऽ के बियाह नहि भेल छलियै ने? हाँ नहि भेल। ओहि दुआरे कहै छी एहि बाजी हम अहाँके घरे अबै छी आ खीबा के छेकबै। हाँ। आ तब बियाह शादी करब। ठीक है, कोनो हमरा ऐतराज नहीं है, तो कहबा तऽ हमहूँ आबि कऽ लड़की के छेक सकै छी। हाँ। आँय? आ माला फेरे आधा भऽ गेल बुझलियै, अहाँ आब। ए बे, ए पागल सनका आदमी के आधा भेलै तऽ की भेलै, आब शुरू से फेर हेतै ना। हाँ तऽ ठीक है, आबऽ ना, कहिया अबै छै आबऽ। हाँ, या अबै छी। कते बजे एकरा भैया से बात कऽ लै छी फोन कर लू, पर, कर लू। तब आइ। चलू हगना चलू, हे निमन सरैया। देखियौ अंशा, आब अहाँ टेंशन नहि लू, ओहि बाजी नीके नीठे से बियाह होतै। साझा दिया साझा दिया घर के लक्ष्मीनिया, साझा बीतल जाइया बीतल जाइया गो साईं बाबा घर सा जाहे गावा ना साझा बीतल जाइया। आई है कहलो हो जे हमर सर समाज अबैया, कर कुटुम अबैया, नहीं घर वाला के पता ह, नहीं तोहर भाई एलो ह, त अकेले छा आ तब तो केना छेकै छह? ये काकी। हाँ। हमरा भाई के कोनो काम पड़ गेलै, आब हबे नहीं हमरा घर में तऽ हम केकरा कहिए? आ कथी कहलक अहाँ के घर वाला जे बियाह नहीं आयब? हाँ कहलकै बियाह है दिना होती तऽ चलि जेबै। ए। टिकट नहीं कटेने है जैतियै। अच्छा कैला कते खर्चा देर करतै? बैठऽ पड़तै? बैठ न रहो तो शांत रह ना, तऽ ये के छेकतै? ये काकी वो कोनो कहऽ वाला बात है, गोलगप्पा तऽ गाँव घर के भाइये लगतै ने। उम्हर तो ओकर साथियो भऽ गेलै उहे छेक देलै नहीं की हमरा बोते काकी हमरा बोते नहीं होतो ई सब। ये है तऽ गाँव घर के भाई कहै हाँ। छ ई कहबह जे हाँ अंसा के भाइये लगते इमर लड़को के दोस्त नहीं ओकरा डर लगी है कि अठियवा के हम सार बन जाए। ई सार कहीं के हे रौ बेसी नै विध बन रिलेशन नै फेर चुप चाप छेक दही। गे काकी हमरा बोते तऽ केना जलन होतै? कैला ले ले टोला ने जैते रह कोनो बानर खंदर में बैठे जा सार या ना नहीं होता। क्या बे अरे यहाँ के नहीं कोन पहाड़ ढावला कहै छी? नहीं हेतै। सार एक के लाख देबो ने काट। कह दही न बुआरो विध है कन के टाके कोनो बात ई मार सार खेलै ना। ई सार तेहन है जे सब दिन हमरा गारि पड़तै सार तऽ लगा। ठीक है हमहूँ गारि पढ़बे। व्यंजन सार ए लोल वाला ते हम त मुंह नहीं भागो। ला। दूसरा में छखुला नहीं मिला था ते निक दुल्हा। ला। बैठू ना के अरे अच्छा अच्छा कपड़ा चारा बिया हे लारा की देखी, देखी। कथी भेला? देखी अभियो गारि पड़तै। हाँ रा आइए गाँव सामने सामने बैठल तू छे। डनिया करे पाज बकरिया कहे हमरे चर्चा वो कुछो बजे त तू कैला ओतऽ ध्यान दै छी गीत पर ध्यान दही आब ओकरा पूजा। त गारि पड़ै त हम कुछो नहीं कहबै ओकरा। गाड़ो पड़ गेल की त की भऽ गेलै आय ओकर सारे लगबै नै यारे अच्छा अच्छा कपड़ा चारा बिया हे लारा की के भैया लारा का छै कथी भूतहबा के ये लारा का छै कॉलेजिया यो लारा की के भैया चढ़ाओ ना चढ़ाओ ना हे फूल एहिमे से लऽ कऽ चढ़ाओ। हाँ आ ओहिके बाद जे है से डाली हारी दियौ हाथ के दुबि धान लिअ। यौ दुलरवा सार जल्दी करू। चलि जेबो छोड़ि के अभियो कहि दै छियौ। कैला जे भीरा ये तो की भेल? आयपना सासुरा के दारा बजाबा आठी दुल्हा धूम मचाबे ना अपना सासुरा के दारा बजाबा। सबे आदमी के नहीं तो ही दही ना बुढ़वा के दही। माई लाउ हम। यौ सार छेकू ना। दाहे ज्यादा ये काकी देख छी उ त अखन ते सार सार कहै तै दुआरे त उ मानै नै है। ये किनका समझियौ ना कहा दियो ना माई अखिन ते से कहते तब ना आदत रहते पड़ल। हां मोट की कहीं के नहीं त दियोर के भाई बनबै छी बड़ चिकन लगैया। अच्छा ठीक है शांत रह बढ़िया बात है। ना अखिन त सब रिश्ता फेर छालू ओहि दुआरे त रिश्ता टूट जात तब घंटा लैत रहब। देखी तब केहन बात बजै है अशुभ बात। ये देखियो ना हगना ये केना करै है। महाराज एक के लाठी ले बूढ़ सूढ़ भ गेलै आयल जे बेद बीमार से देखू ना कराउ ना जल्दी। हम त विधे करै छी। एकरा अपना घरे आबे के ला दै छी शुभ काम में ई त महा शुभ आदमी है। आ त कैला बचल का हमरे के अपने घर में भागू ना त से मार के कसम मारबो कान के जेल में। इहा छले मार खे ना हमरा नै ये। ना बदेबै पहिले नि मार विध अच्छा ठीक विध व्यवहार कर। दाहे जाहे विध क उठाओ दिया ना बेटी बेचाबा मोरा बेटा ठुना कहता रहतई ना अपना ससुरा के दारा बजाबा याठी दुल्हा धूम मचाबे घरिया साइकल समाधि कियो नहीं पूछे जमाई के बाइक चढ़ाबिया ना अपना ससुरा के दारा बजाबा याठी दुल्हा धूम मचाबे ना द हे जा दिया ना बेटी बेचाबा मोरा हे जादा है ओना कैला करे छै रा है छाड़ा रे नौटंकी वाला ओना कैला करे छै। मजा हम नहीं जेबा नहीं जेबा हम। हमरा तो दिमाग बुझायो कथी कथी शायद कि फेलो आबि गेलै। पीपी के त बन के लगले धान आब आब कत साथे पीपी मार दे त जाम।